अरे बिरहा के आगी आला गेला यही तन से आ कवन साखी मार दिहली तो नए राम बिरहा के आगी आला गेला यही तन से कवन साखी मार दिहली तो नए राम कवन साखी मार दिहली तो न माये हरि जी आ कवन साखी मार दिहली तो नए राम बिरहा के आगियाला गेला यही तन से यो कक्का के छै बौआ अब अब बैठा बैठा ढोरबा रौ हाँ हाँ अरे कहाँ गेल छला रौ गेल छलियै खाद खरीदे बुझल हँ तऽ दोकान बंद छलै तऽ घुमि कऽ चलि एलियै चल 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 बैठा ने पहुँचा दै छियै अरे छत्ता तऽ चल की कहै छै हमहूँ गेल छलहुँ पंचायतीएमे कतऽ गेल छलक पंचायतीमे रौ की कहै छै जटमलपुर गेल छलहुँ बुझियौ जटमल के पंचायतीमे तू चलि जाइ छहक हो आँय? जटमलपुरमे नहि हो कन टिनही टोला आइ हो तो तऽ बहुते बहुते दूर तक के तू जे लोक सबके पंचायती करे लए जाइ छह ए कहाँ कहाँ नहि जाय पड़े है कान बुझियौ हाँ तब तोरा पता हो बौआ पंचायती में हम की फैसला कऽ के लिए आय कथी कथी फैसला ए बाप रे बाप छौड़ा छौड़ी के मामला आबै छलै रे अरे बाप हाँ बाप रे बहुत इलाका में सुनै छै ई सब बात छौड़ा सुनी ना आँय छौड़ा छौड़ी तऽ कहे हम एक दोसर के छोड़बे नहीं करब बुझियौ अब दुनू तरफ से दुनू के गार्जन एक करासा रे बांस रे कुछो रे लऽ के उठि गेली हो हो लगले हो हो आ हो हो जे होय लगले हाँ तो हम बीच में घुस गेलिए देख हाँ अब बीच में जे घुसलिए तब दुनू के मामला शांत केलू बुझेलू समझेलू झगड़ा लड़ाई केला से की हेतो तू ही छह जे केहन केहन मामला के तू सलेट दै छह हाँ। आँय? आ केहन केहन पंचायती के जे है निपटा दै छह ये शांत केला के बाद समझल बुझल तकर बाद हम ओतऽ से निकललू देख हाँ अब 22 गाँव के आयल छलै ओकरा आर के बस के बाते नहि बौआ लेकिन तोरा बहुत बहुत दूर तक पहुँच है नहीं एकरे मुंह ठोर रहे ओकरे मानता रहे कन आजकल के दुनिया से तऽ सहिए कहै छै हाँ पारो पंचायती सबके बस के बात नहीं ना बुझला कि नहीं बाप रे केहन केहन मुख सबके देखलियो हाँ, हाँ। मुंह में पान लेने है मुंह लाले लाल केने है आ कुछ बाजै नहीं है उ सब बात छोड़ पहले ई बताब उ जे बियाह कऽ के लेलक बेटा के हाँ हाँ से पुतहु तोरा मानदान करे है कि नहीं आहा बौआ पुतहु के बारे में नहीं पूछ पुतहु तो हमर हीरा है रो आ बेटा कहाँ रहै है बौआ तऽ की पूछै छै हमर बौआ तऽ चलि गेलौ बीकानेर बियाह कऽ के एलो रुक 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 अतै छोड़ दे ओ। एक परिया रास्ता में धऽ के चलि जाब अपन अच्छा ठीक है उतरा उतरा बेटा तऽ बीकानेर में रहे बुझली बौआ ठीक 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 उ तऽ कहिया नहि चलि गेलै फोन उन से बातचीत होया कि नहीं हाँ हाँ फोन सबसे आ तऽ बात खर्चा पानी दै है ए पैसा भेजे है ना महीने महीने 15,000 के रुपया भेजे ओ तब तो ठीक है हाँ। ठीक है जा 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 बुआ जा हम ठीक। चलि जाइ छियै ठीक है ठंडे ठंडी अपन एक पैरिया रास्ता चलि जाइ छियै बाप रे बाप शुक्र करू हमरा ढोरवा मिल गेल तेना रास्ता में नहि तऽ तबाह भऽ जैतू एहि रौदामे बाप रे बाप आबि गेलहुँ आबि गेलहुँ कनिया कनिया याना छियै याना चूल्हा लग की करै छी देखै नहि छथिन नहाय छियै ई आहा खाना बनबै छी अरे जल्दी करू जल्दी करू जल्दी लाओ भात उतार के जल्दी से हमरा लाओ खाया आहो हो हो मालिक कमाई के गेलैया ना जे खाय ले दिए हम एकरा कहै छै ना अरे लाओ कनिया थाकि गेलू बाप रे बाप कतऽ गेल छलखिन यऽ 2 कोस पैदल चललिए 2 कोस हाँ आ ऊ रास्ता में टकरा गेल ढोरबा तें नहीं तऽ रौदा में तऽ और तबाह भऽ जैतू हम तऽ कनिया तऽ जतऽ घुमै लए डोला बान्है लए तऽ उ रौदा लगबे करतै कि नहि अरे घूमे कहाँ गेल छलिए तऽ कतऽ गेल छलखिन गेल छलिए पंचायती में बस गाँव में सभा पंचायती हाँ अंचैतिये पंचैती करके पेट भरतै तऽ जात ने तऽ ओतै भरथिन के ने पेट कहै छै जे जा। एतऽ आबै छथि करै लए एहन बात किया बाजै छी कनिया अहाँ तऽ कथी बजतै आँय कथी बजतै से कहू तऽ खाय लए तऽ मांगि लेलखिन आ लेकिन मांगै जे छै 500 टका से दो तरकारी तीमन खातिर दै छथिन है अहाँ की बुझै छियै कथी की बुझै छी पूरा तऽ लै छै बेटा के कमाइ हैं हाँ। थकिया थकिया के लेने जाइ छियै कहै छै ना बेटा अब उहो 500 रुपया अहाँके छोड़ल ले जाय 400 रुपया बेटा के कमबैत कमबैत रग टूटे छै आ बुढ़वा के बफारी सुधारि दै छै जाइ छै पंचायती अंचायती करै बफारी। ओनाहिते मे बेटा जन्मेलियै हम ओनाहिते मे तऽ बेटा जनमेल के कि नौकर जनमेल के आय जे ओकरा करैत करैत ई रग टूटे छै देखू कनिया एक दिन हमहूँ बेटा से बेसी खटै छलियै हम नहि बैसल खाइ छलियै हम हिनका एतने कहै छियै से आब अपन बना के खाओ तऽ हम अपन बना के खेबै फेर देखू फेर देखू जे बात बाजलू से बाजलू ई खाना वाला बात बाजि नहि सकै छी अहाँ कैलो ने बजियै आय कैलो ने बजियै वृद्धा पेंशन जे उठै जे छै तऽ दै छथिन दसो रुपया अच्छा आँय? तब ओहो चाहै छै 400 रुपया हम थकियाइए लू आँय हाँ तऽ नहि थकियाबै तऽ जाउत ने तऽ अपन करि कऽ खाउत ने हमरा कोन मतलब छै हर खाना के धमकी ले देलौ घर में तऽ हम तांडव मचा देबै तांडव मचा देबै तांडव हर कहाँ गेलै बर्तन बासन कथी कहलखिन कथी कहलखिन कथी मचेथिन तांडव मचा दे की मचाबो तऽ केना ये मचबै छै? घर में नहीं रह देब ककरो ककरा ककरो नहीं घर में रह देब हम हमरा हमहूँ देखै छी केना निकालि दै छै घर से हाँ हाँ अहाँ के बाप बना के देंगे क्या छै हमर बाप ने हमर साई बनेने छै बाप कैले बनेतै आँय श्याम मुँह देखने छियै श्याम श्याम के मुँह कान्हा कान से बना देती हन नहीं हमर साई बिना मुँहे कान वाला छै एकरे मुँह कान छै हाँ हाँ बड़ चलाक अहाँ सब बड़ चलाक बुढ़वा के तो छाइन के ले आकर श्याम के तो अथी से हम नहीं। कहि देलियै बाबू हमरा ले नहि ओते अधिक फोन करत बुझलखिन कि नहि अपन बना के खा लो ये बना के हम खा लेबै ये खा लेबै ओते ढिमकी हमरा नहि नहि एना देबै। कऽ तऽ हमरा लग कथी हाथ देखबै छथिन अरे हम से नहि बा, बुझि सकली हमरा ई हाथ तोहर दे। माय गै। हमरा उठा हम तऽ देखा देब वाला अहाँके। बुढ़वा तू हमरा चिन्हना छै हे, हमरा अहाँ चिन्है छी हमरा चिन्है छी पुतहु के पुतहु के धक्का मारथिन पुतहु के आँय हे हमरा मारब छै। हमरा मारब हे हम तऽ की से की नहि कऽ देब हमहूँ की से की कर देबै चिन्हना नहि छथिन हमरा हम जा रहल छी जलाही से खा। जलाही से चुली मांगि के हम अपने से हम बना के हाँ, खेबै। जाउ ने, हाथ हाँ, झटका के तब अहाँके हम खेबै। आसाम नहि ताकब टाटी वाला बुढ़वा नहि तन खाली अनचैती पंचैती करना फिरैया दुईटा टहल करतै से नहि आ हम एकरा बना के दिअ खाइ ले केहना समय एलै पुतहो सब बिगड़ि गेलै केहना समय एलै पुतहो सब बिगड़ि गेलै किया हो रामा चूल्हा चौका से हमर अलगे रहतै ना किया हो रामा चूल्हा चौका से हमर अलगे रहतै ना ककरा कहिए ककरा कहिए अपन दुखके बात आय जकरे कहबै सएह बोकिएतै ओ हम सुनै लए चाहै छी हम कहाँ नामी गामी बैस गाम आ पंच बनलू आ से हमरा अङ्गनामे दोसर गोरा आयत पंचायती करे ओ नीक लगतै केना केना कऽ के हम आनै छी की सब की करे जाय जाय है घरमे से नहि जाय अरे बाप रे बाप। ऐसे हते हम अपने बना के खायब ओहन पुतहुआ नंग नहि जायब अंगना एक टुकड़ी तऽ मांगै लए जेबे नहि करबै ओकरा अंग एगो के बुझै है की बुझै है बुढ़वा के भीन कऽ देबै तऽ नहि हेतै कयल आँय भुखले मरि जेतै बुढ़वा मरे वाला किन्नो नहि छियौ गे गे तोहरा सबके सैं कमा कऽ दौ तऽ ओहिपर पैसा पर छाउर माउर करै छै आँय देखी हे उएह 400 रुपैआमे हम गुजारा कटबै गै हम ककरो से एक रुपैआ नहि मांगबो गै आँय बाप रे बा काका अरे बा आश्चर्य वाला बात कऽ रहल छ ई की कऽ रहल छ तू की भेलो बौआ कथी आश्चर्य वाला गप करै छियै आँय अरे बुढ़ारी में ई कोन काज चूल्हा चूल्ही के नीपनु नीपनु कहै छ आय निपु नहि निपु नहि हमरे आँय आइ हो कहलक तू जे आइ जे हमर पुतोह खूब मानदान करैया आइ आइ देखै छै चूल्हा चौका काज तू कऽ रहल छ ई कोन बात की कहै छ बौआ रो हमरा तऽ अपने घर कटाह लगैया की बाजू आ हमर नवकी पुतोह बताह लगैया की बाजू से कथी भेल बाजू? आइ अपना अपना घर के- पुतोह हमरा बड़ मानदान करै है आइ अपना घर के खिदौस हम ककरा नंग जाउ कहै लए आ जकरे कहबै सएह लतिएतै। आय अपन दुखनामा देखियौ, ककरा हम बताउ? आइ हो तऽ तू नामी गामी पंचायतिया आदमी दोसर के पर पंचायती करै छ आ तोरा घर में जे ई लीला होइ ह तऽ तोर पंचायती के करत? की कहै छ बौआ, केकरा कहबै के पतिएतै आ जकरे कहबै सएह बोकिएतै। अरे एकटा बात कहिया। अरे कह न रे, कोन नहीं, बात कहै छ? नहीं, कह तू कहीं गोसा जेबा। रे तोरा पर नहीं तमसेबो, कह न कोन बात है कर। तू तऽ हमरा जतऽ ततऽ देखै छ तत कक्का कक्का किलोल केने रहै छ। आइयो आबै छलु पंचायती में से तऽ तू साइकिल पर बैसा के नेने एला। आहा, से तऽ आ बैठा- तोरा पर हम गोस्साय वाला छियौ। हाँ, तऽ कहिए दै छिया। कह कह। ए सब दिन लोग के तू दुसलायब करबा के कर बुराई रे, तोरे घर में तोहर पुतहुआ दिल का बैंड बजाए, अब की करबा हो कक्का हो उपाय? तोरे पुतहुआ दिल का बैंड बजाए, अब की करबा हो कक्का हो उपाय? की करबी बौआ, की करबी? आइ काल्हि के मौगी सब एहने होइते रे बौआ, की कहै छै। ई लीला देख के जे हमरा बड़ा अथी भऽ रहल है। आँय? खाली मौगी सबके श्याम मुद्रा कमा कमा के दै है आ थकिए ने गेल आ मन रफसल गेल। ई केहन केहन झगड़ा झांटी के तू समझावे वाला, बुझावे वाला, पंचायती करे वाला आ तोरा घर खुद भऽ रहल हन घर में ई लीला। आय उ सब देख देख के तऽ हमरा अपने सुना कुछ नहीं काका, काम करे है उ सब माथा। बात छोड़ा, हमरा तऽ विचार है कि तू शादी कऽ ल। शादी? हाँ। है बट बता भऽ गेलै हन। फेर देख उल्टले हमरा डांटे छ, हम तोरे सुख के चलते कहै छिया। है कथी के सुख रे, कथी के सुख? आय अरे सुख ई दुआरे कहै छिया कि तू आब कहिया तक जे तोहर जिंदगी बचल ह, हम चाहै छी कि पूरा जे तू राजमा खा, राजमा। आँय? रे आब हमरा से के करते? आय हमरा से के बियाह करते? तू यहाँ कह तऽ हम बूढ़ा गेलियै से नहि देखै छी? रे एखनो एगो जनाना हमरा पास में है जे मर्दबे खोजने घूरै है, हम चाहै छी ओकरे से कऽ ल बियाह। ए, ए तो बुढ़वा बियाह करतै ना? जा हाँ। भौजी। किया ने करतै? करबाक चाही बाबू, बियाह करके लाबो तऽ घर में साउस एबाक चाही कि नहि? तब चारि गोरे थूक फेंकते मुंह पे। अच्छा तऽ अहाँ ताना मारै लए चलि एलियै? आँय ताना की ताना? रे बौआ। हाँ। रे जब पुतहुआ मारतै ताना तऽ हम तोरा नहि करबो माना। चल अखन ते, चल अखन ते बियाह कऽ के आन भाय आ तकर बाद दुनू प्राणी मिल के करबै। कथी बात करतै? करियै। हमरा कथी करतै? ए बुढ़वा के केला देखै छै तऽ कना ठठिया दै छियै आ जब दुनू प्राणी रहबै तब अहाँके देखा देब हम। तब नहि लोलिया बुढ़िया से सोचै अहाँके छै हम अहाँ। तकर बाद हम अपना ए बहू बुढ़िया, बुढ़िया के तऽ छाती पर हम मसाला पिसबै आ बुढ़िया हमरा कथी कर लेतै? आबै दियौ। कहै छै ने बौआ। हाँ। चल बात विचार करियै। एकदम करा। लेकिन छोटा बच्चा पहले से है से तैयो हमरा कोनो गम नहीं। जब हमर पुतौए ताना मारलक तऽ हम तोरा किया करियो माना? हाँ। आ बियाह करे में किया करू तऽ माना? ठीक है, ओकरा धिया पुता के दिक्कत नहीं होय के चाही ना। पब्लिक स्कूल में बच्चा ओकर पढ़ै है। कोनो बात बच्चा नहि। स्कूल में पढ़े 2 कट्ठा घेरारी किया नहीं बिका जाए तैला गम नहीं है। हाँ। लेकिन आइ देखै छी पुतौआ कोन के देखा घरारी देबै। बेचै छै, हमहूँ देख लेबै। देखा घरारी देब अहाँके। बेचतै। तऽ यहाँ देखा के देब। ताना सुनै ला बुढ़बा रहतै? आँय? ताना तऽ जब बियाह करके लाबथिन तऽ ओ नहि रहथिन, घर आबै के कोनो जरूरत नहि छै से कहि देबै। अच्छा। हाँ। हमरे जमीन, हमरे घेरारी, हमरे घर आ तकर बाद हमरे ना आबै ककरो देतै। जमीन नहि छै, हाँ। हमर जमीन छै, काका, चल। हमर। चल से कहि बौआ, देलियै। चल। चल अखन खाना ताना छोड़। हाँ। चल। अरे तू जे आब जे बचल तोर उमर ह, हम चाहे छी कि बासमती चाउर के भात तू खा, बुझला कि नहीं? कोनो टीएस पर ध्यान नहीं द। चला सही बात अखनी कहै के अखनी हम बियाह तोरा करा। सही बात कहै छै। चला। देखली ने पुतौआ केना ताना मारलक हमरा। हाँ हेलो। हेलो। सुनै छियै? हाँ हाँ। कहली कि अहाँके बाबू बियाह करे ले गेल यऽ। रौ बा, हाँ। बियाह करे ले बाबू गेले? हाँ। हाँ, बुढ़ारी में घिडारी करत आब। बुझियौ। माय के नहि परछबै, आइयो ने घर। केहन बात कहै छियै? नीक बात कहै छी। बुझह। बुझा के बात नहि छै। हमरा कहू ई बुढ़वा संगे कथी करू? पंचायती करैत करैत बुढ़वा के मति चलि गेल यऽ। बुझियो चचरी पर जाय वाला उमर छै आ कचरी बुढ़वा खाय के सपना देखै छै। हाँ, उ कचरी खाय के सब डेढ़ बित्ता छै ने, लेकिन ओकरा फुराय छै उ घरवाली के लाबि के हमरा अथी करते रे। बुझाइया गांव घर के लोग तऽ नहि सिखेलकै हन एकरा कहीं। हाँ हाँ, गाँवे घर के चीजे सिखेला, बुझलिए ना? गाँव घर के संग बुढ़वा रहस गेल आ मौगी संग फंस गेल। मौगी बुझलिए? साथे फंस गेलै बाबू। हाँ, तब ने गेल बियाह करे ले। रुकू, हम गाड़ी धऽ कऽ आबि रहल छी काल्हिए। अच्छा आउ ने। आबै छी। होतै, आबै दियौ पहिले, माय आयत ने लबकी, ओकरा हम सबक सिखाबै छी। राखू अखन फोन। होतै, ले राखै छी। टाटी वाला बुढ़वा नहि तऽ बियाह करतै बियाह, आउ ने बियाह करि कऽ परछै छी माइक के खोरना लग परछबै हम। कक्का के सेहरा सुहाना लागै छै आ काकी के तो दिल दीवाना लागै छै। अरे देख देख का पुतौ एकरा गरियाबै छै, गांव घर के लोग बात सुनियाबै छै। अरे चाचा के सेहरा सुहाना लागै छै आ काकी के तो दिल दीवाना लागै छै। की कक्का? हाँ बउआ। देखलक ढोरबा के जादू, चट मंगनी आ पट बियाह करा देलिया। देख लेलियो, देख लेलियो, अब मैनो गेलियो ढोरबा छै तू। जा जल्दी देवता पितर के गोर लाग के आ तुरंत सेज के सजैया। हाँ। आ सोहाग रात बुढ़िया संगे मनैया। हाँ हाँ रे। उतरा उतरा उतरा, आहा। घर से बाहरे रहो तू, नहीं मारता, बुझलखिन कि नहीं? से हम कहि देलिए। कथी वो नहीं कथी? रहो, अहाँके वो नहीं चनचनैनी धऽ लेलक तुरते में। चनचनी के नीक बात नहीं छै, वो नहीं रहो से कहलिए। घर आबे के कोनो जरूरत देखली नहीं छै। देखली छौड़ा, कनी समझा दी एकरा। उ छौड़ा हमरा की समझेतै? की भगवती के समझेतै? गोर लागे दियौ ना। भगवती के? हाँ। बाप रे बाप, जाओ अहाँ अपन कन्या के आओ। गोर लगाब। भगवती हटू। भगवती के गोर लागे कोनो जरूरत नहीं छै, से हम कहि देलिए, बुझलखिन कि नहीं? ए, क्या मुंह देखते हैं तू, क्या मुंह देखते हैं? तुमको तो हम रास्ते में बता दिए थे ना। आए? हमको तो सारे बात आप बता दिए। तो बता दिए थे तो आप क्या मुंह देखते हैं? फाड़ा आपसे हम सोच रहे थे जब परमिशन लेंगे तब, तो आप जब मेरे छूट दे दिए तो हे! देखिए मेरा चाल। हाँ, फाड़ा जब सो जब परमिशन बांध लेके लिए। कोनो जरूरत नहीं, निकाल अब दो सीधे फाड़ा जाके। बांध के दिखा सब कह दीजिए दीजिए। कुत्तों को। मारे ठुनका बदल गई चाल बितुबा, देखो देखो रे हमरा कम माल बितुबा, देखो देखो रे हमरा कमाल। मारे छौ ना कैला? हैं? हे देखू, हे काकी, काकी। हम तोहर सास लगबो आ तू हमरा घर वाला के तू जे छै से चाहे छी कि जे कथी हम चटनी बना के रखिए। गई नटुआ, कोन खानदान से आयल छै नटुआ? नाच के तऽ हमरा आब देखबै ले तऽ लिअ। कोन से आगे न चाहिए हमर ससुर। अरे ले लिया, ले लिया। और मारियो हमरा, और मारू। ए, झगड़ा झगड़ा करू। छोड़ना नहीं, छोड़ना नहीं, मारो इसको। आहा। की तू बुझै छी? मारो इसको। हमर गर्दन तोड़ देलक। पुतहु छै तऽ पुतहुए जैसे रहो। हम बड़ सासु है तऽ चौसा। सासु हम के नहीं रिस्पेक्ट छोड़बै, करो। हम नहीं छोड़बै, हम ई बुढ़िया के नहीं छोड़बै, टाटी वाली को। हम जाइ छी सरपंच को बजा के लाबबै। जो तू ना। देख लियो, तो जाओ। घर से बाहर करबो। जो ना था। देख लियो ना। जो। इसको बोलाओ। जो जो। बोलाओ। हाय, आब ते माता झगड़ा झाटी कोला शुरू कर देलियै यहाँ सब। नहीं बउआ, तू नहीं जानबीही रे, तोरा तऽ सबटा दुखनामा तऽ कहानिए छियौ। आय से तऽ रौ, कहना एना ना होय के चाही घर में रौ। आय, जकरा नहीं रहतै कनिया तकरा दबदबे नहि रहतै। से तऽ सहिए आ कहलक। से हमरा पुतहुआ दबदबे नहि रहै छै एनी टाइम। जा जा, आगे के काज सुनिए ना। देखू। हाँ। सरपंच पंचे चाचा, रहो। सरपंच चाचा, देख दुन, देख दुन बुढ़वा कथी कर के एलैया। हेलो, कथी कऽ के एलियै यौ? बियाह कर के एलैया। इएह है? है है। हाँ हाँ। हाँ, बधाई हो बधाई, काका केल कई सगाई। या या, हट करो। हाय, केना हट करो। छियो? ई को छिचा बिछा? जा। हट करो। अहाँ हिनका बहु से किया मिल लेलियै? हेयौ, ई तऽ हमरे अपन आदमी है ना। अपन आदमी? कौन अपन आदमी? हमर जे सास भेलखिन ये है। जे सास? हाँ। रे रे। आय? सुन द, तू कहियो बतेला हन एहि के बारे में? हमहूँ कहाँ जनै छी, तऽ इएह अखनी कहि रहलै हन, हमरा की मालूम। चुप। आय काका, ये तो पंचायती कर दो ना, फैसला कर दो ना। अरे अपन आदमी के हम केना पंचायती करियै? पंचायती की करथिन सरपंच बाबू? इलाका केकरो रहै आ धमाका त सरवान सरवान जमीन धस जेतै, एक बेर और मिल। हे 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 हे, आब हमर घर वाली भेलै तऽ अहाँ चारू भाई भेलियै ने, अहाँ गला मिलू। आहा, आहा, ए ए ए ए, एना में तऽ काका के डाँरे मचक जेतै। बट। आय आखिरी क्या सुहागरात बात? बाकिए है। सारू भाई, हमर सरुआइन के बढ़िया तरीका से देखभाल करबो। हम जाइ छी। हाँ, बढ़िया बढ़िया। देखलियै अपने केना पकड़ा गेल। हाँ, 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 हम कान पकड़े छी। बाप रे बाप, हम पंचायत हिनकर, बाप रे बाप, हम नहीं कह सकै तो छी। तू नहीं कहाँ से जाओ जाओ सारू अहाँ। सुनिए ना, हाँ। क्या देख रहे हैं सबके मुंह? जल्दी चलिए ना कोहबर घर में। अरे चलिए ना तो। अच्छा सारू, बाय। जाओ। जाओ। हाँ, हाँ। ठीक है काका। गोसाई के गोर लागि जाए। काका, ये घरवा हम चलै छी। अहाँ बच्चा उच्चा होतै तऽ छठियार में बजा लेब। कतऽ से खतुरनी बुढ़िया के लऽ लेलियै? ठीक है बौआ, जो तब उद्गार मनाओ कि अहाँके या तऽ देवर हुए आ या तऽ ननद हुए। आ, जाओ अहाँ। जरूर छठियार में बजा भौजी, छठियार में। ई बुढ़िया से नहीं सकै वाला छै, एकरा लए हम हारि मानै छी। देखलियै दर्शक बिना सब, हमर बुढ़बा बियाह करि के चलि एलै बुढ़ारी में। ई बियाह के शोभा देलकै या अग्नि बुढ़ारी में घिढारी करि के चलि एलै आ हमरा सतेतै ई बुढ़बा? कहू तऽ, पुतहु के सतेतै? बड़ नीक लागत अहाँ सबके? एना करबै?